नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। महाअष्टमी के समाप्ति संगे जनकपुरक बाजारक चहल पहल आइ देखल गेल शांत। मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे प्रहरी जवान के मृत्यु, दू गोटे गंभीर घायल। गैस्ट्रिक के बीमारी के लेल प्रयोग कयल जायवला इंजेक्शन में भेटल गर्दा गर्दी। संविधान सभा के पुनर्स्थापन के पक्ष में अपने नहीं रहल नेकपा माओवादी के अध्यक्ष वैद्य के दावी। आ लोकतंत्र के विकल्प नहीं रहल कांग्रेस नेता पुरेलक कहब। महाअष्टमी के समाप्ति के संगे जनकपुर बाजारक चहल पहल आइ शांत देखल गेल अछि। महाअष्टमी के राति में चहल पहल जनकपुरक प्रमुख शक्तिपीठ राजदेवी मंदिर में बलि प्रदान समाप्त भेलाक बाद जनकपुर में पहल में आई चहल पहल में आई कमी देखल गेल अछि। दशमी में प्रत्येक दिन भिनसरे से दर्शन करबा लेल शक्तिपीठ सब में श्रद्धालु सभक भीड़भाड़ रहलाक बादो आइ सँ मंदिर सब में सेहो भीड़भाड़ में कमी देखल गेल अछि। अष्टमी के दिन भिनसरे से राजदेवी के प्रसाद चढ़ाबा के आ राति के समय में बलि प्रदानक कार्यक्रम में अधिकांश व्यक्ति व्यस्त रहलाक कारणे जनकपुर आइ शांत देखल गेल। महावीर युवा कमिटी के पूर्व अध्यक्ष विनोद चौधरी जानकारी देने छलखिन। तहिना जनकपुरक अधिकांश व्यापारिक प्रतिष्ठान सेहो आइ बंद देखल गेल अछि। जनकपुर बाजारक दोकान सब आंशिक रूप में संचालन में रहल अछि। एहि बीच महावीर युवा कमिटी के आयोजना में विगत वर्ष जकाँ अहू बेर रावण वध कार्यक्रम राखल गेल अछि। काल्हि साँझ 7 बजे धनुषा क्षेत्र पोखरि के पुरवारी भीड़ पर रावण वध कार्यक्रम के आयोजन करे के योजना रहल कमिटी के अध्यक्ष विश्वनाथ शाह जानकारी करौने छलखिन। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत कैलाली के मुड़ा आ साढ़े पानी के बीच में आइ भेल मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे प्रहरी जवान के मृत्यु भेल अछि अन्य दू गोटे घायल भेल अछि। आइ दोपहर करीब 2 बजे पश्चिम से पूर्व दिस जा रहल मोटरसाइकिल तीव्र गति के कारण अनियंत्रित भऽ दुर्घटना भेला बाद जिला प्रहरी कार्यालय दार्चुला में कार्यरत अंतोदो धारा 2 के अंदाजी 26 वर्षीय बसंत राणा के मृत्यु भेल अछि। राणा के उपचार के लेल सुखड़ स्थित घोड़ा घोड़ी अस्पताल में लबैत काल बाटे में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय सुखन जानकारी देने छल। दो धारा 2 कुम्हे के पवन चौधरी आ वैथमक विकास चौधरी घायल भेल अछि। घायल दुनू गोटे के घोड़ो घोड़ी अस्पताल सुखड़ में उपचार भऽ रहल अछि। सर्लाही कालिंगजोर गावी से वड़ा नंबर 2 स्थित हंस क्लिनिक में लाओल गेल एक कंपनी द्वारा उत्पादित गैस्ट्रिक के बीमारी के लेल प्रयोग कयल जाय वाला इंजेक्शन में खराबी भेटल अछि। क्लिनिक संचालक नागेंद्र पंडित के अनुसार भारत के अहमदाबाद में रहल जाइड्स एमडीएक कंपनी द्वारा वितरित आरलक नामक इंजेक्शन के पानी में गर्दा आ कारी रंग भेटल अछि। अपन क्लिनिक में आयल एहन 2 इंजेक्शन में एखन खराबी भेटल वो जानकारी करौने छलखिन। जनकपुरक प्रमुख शक्तिपीठ राजदेवी मंदिर में एहि बेर 14,000 से अधिक खसी के बलि प्रदान कयल गेल अछि। राजदेवी मंदिर के पूजा व्यवस्थापन करैत आयल महावीर युवा कमिटी के अनुसार सरकारी कार्यालय के खसी बाहेक एहि बेर 14,861 खसी के बलि प्रदान कयल गेल भूतपूर्व अध्यक्ष विनोद चौधरी जानकारी देने छलखिन। विगत वर्षक तुलना में करीब 1,000 अधिक खसी के बलि प्रदान भेल बताओल गेल अछि। काल्हि साँझ 8 बजे से शुरू भेल बलि प्रदान कार्यक्रम आइ भिनसर 6 बजे धरि चलल छल। विगत वर्ष बलि प्रदान के लेल 60टा ठेहा के व्यवस्था कयल गेल छल, मुदा व्यवस्थापक कठिनाई के देखैत एहि बेर केवल 2टा ठेहा के व्यवस्था कयल गेल महावीर युवा कमिटी के पूर्व अध्यक्ष मनोज शाह जानकारी देने छलखिन। तहिना बलि प्रदान एवं खसी के लाइन के व्यवस्थित करबाक लेल 200 से अधिक स्वयंसेवक के परिचालन कयल गेल छल। एहि से पहिने कौलका अष्टमी दिन राजदेवी मंदिर में चढ़ाओल गेल प्रसाद आइ नगरवासी बीच वितरण कयल गेल महावीर युवा कमिटी जनौलक अछि। दशैं के आवागमन संग लागल जनकपुरक सस्ता बाजार में दैनिक 55 लाख से बेसी के बिक्री वितरण भऽ रहल अछि। घट स्थापना के दिन से शुरू भेल सस्ता बाजार आइ धरि जारी रहत। जनकपुर के गोपाल धर्मशाला में प्रत्येक वर्ष दशैं के अवसर में सस्ता बाजार लगैत अछि। बाजार में बड़का आ छोटका कुल 80टा स्टॉल सब राखल गेल अछि, जाहि में सब बड़का स्टॉल सब में दैनिक 2 लाख आ छोट स्टॉल सब में 50,000 से 1 लाख धरि के बिक्री वितरण भऽ रहल व्यापारी सब बतौलक अछि। एम्हर विगत के वर्ष में चीनी घी सहितक दैनिक उपभोग्य पदार्थ सब नहि भेटल, मुदा एहि बेर चीनी चिन्नी, घी, दाल, चाउर सहितक दैनिक उपभोग्य खाद्य वस्तु सब सेहो थप कयल गेल छल। एम्हर सस्ता बाजार में भेट रहल सामान सब गुणस्तरहीन रहल उपभोक्ता सब उपराग व्यक्त कयने अछि। हुनक सभक अनुसार समय नाकल सामान सब सस्ता बाजार में बिक्री वितरण भ रहल अछि। एहि विषय में निराधार रहल कहैत उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष श्याम शाह सस्ता बाजार के नाम के बदनाम करऽ खोजि रहल जानकारी देने छलखिन। दशमी के नवम दिन आई देशभरि शक्ति स्वरूपा दुर्गा भवानी के पूजा आराधना का महानवमी पावनि मनाओल गेल अछि। घटस्थापना के दिन अपन अपन घर में विधिपूर्वक राखल गेल जमरा महानवमी के दिन विभिन्न शक्तिपीठ सब में चढ़ाओल जाइत अछि। महानवमी के अवसर में आइ दसों घर आ कोट लगायत विभिन्न देवी के मंदिर आ शक्तिपीठ सब में खसी, हाँस, मुर्गा, भेड़ा आ रांगा के बलि सहित विशेष पूजा अर्चना क दुर्गा सप्तशती पाठ कयल गेल अछि। एम्हर शाकाहारी सब कुम्हर, घिरा आ मूला सहितक बलि देबऽ के आ नारियल तथा पाइस चढ़बैत अछि। पुराण अनुसार महानवमी देवी रक्तबीज अनुसार के असुर के संहार कयलाक कारणे यह पाबनि विशेष महत्व के संग मनाओल जाइत अछि। तहिना आइ जनकपुरक राजदेवी मंदिर में बुद्धि देवी मंदिर सहितक देवी के मंदिर सब में देवी के पूजा पाठ कयल गेल आ सप्तकोशी के पाठ समेत कयल गेल अछि। आइ नवमी के दिन भक्तजन सबके आरो दिन के तुलना में पैघ मात्रा में भीड़ देखल गेल छल। भीड़ सबके नियंत्रण करक लेल आयोजक समिति, महावीर युवा कमिटी, स्वयंसेवक सबके परिचालन केने छल। नेकपा माओवादी के अध्यक्ष मोहन वैद्य यथास्थिति में संविधान सभा के पुनर्स्थापन होबा नहीं सकत कहैत अपन अपने कोनो भी हालत नेकपा माओवादी के अध्यक्ष मोहन वैद्य यथास्थिति में संविधान सभा के पुनर्स्थापन नहीं हाथ दावी केने अछि। ओ राजनीतिक निकास आ संविधान निर्माण करऽ के विषय में प्रमुख दलक नेता सब केन्द्रित नहि भेलाक कारणे सहमति नहि जुटल बतौने छलखिन। काठमांडू में आयोजित एकटा कार्यक्रम में वो देश आ जनता सब प्रमुख दलक शीर्ष नेता सब सत्ता के प्राथमिकता देलाक कारणे देश निकास नहि पौने दावी केने छलखिन। अध्यक्ष वैद्य पैघ दलक तीन नेता मध्य क्यों संविधान सभा के पुनर्स्थापन निर्वाचन के मुद्दा उठौने रहिते ओहि से पड़ऽ वाला दूरगामी असर के विषय में कोनो विमर्श नहि केने बतौने छलखिन। वैद्य कांग्रेस एमाले देश के बाद शुरू कर दशैं के बाद शुरू करऽ वाला सरकार विरुद्ध आंदोलन में अपने सबके सेहो साथ रहत आ सहयोग रहत बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल एकीकृत नेपालवादी के कारणे खतरा में पड़ऽ लागल लोकतंत्र रक्षा के लेल एकमात्र विकल्प आंदोलन रहल बतौने छलखिन। आइ एक संचार माध्यम में प्रतिक्रिया दैत उपसभापति पौडेल दशैं के बाद सरकार विरुद्ध में आंदोलन के आंधी बहिरी सिर्जना करब बतौने छलखिन। उपसभापति पौडेल एकीकृत नेपालवादी के कारणे संविधान जारी होबा नहि सकल आरोप लगौने छलखिन। स्वास्थ्य मंत्रालय सर्वसाधारण के सेवा देवा के उद्देश्य से शुरू कयने हेलो स्वास्थ्य कार्यक्रम दशैं के प्रभावकारी होबा नहीं सकल अछि। आवश्यक जनशक्ति आ फोन के अभाव के कारणे दशैं के समय में सेवा प्रभावकारी होबा नहीं सकल अछि। लगभग 2 सप्ताह पहिने पाटन अस्पताल से पहिल बेर शुरू कयने उक्त सेवा मुख्य समय में असमंजस में पड़ल अछि। पाबनि सबके समय में अधिकांश लोक सबके मन खराब भेलाक कारणे शुरू कयने हेलो स्वास्थ्य कार्यक्रम गति लेबा नहीं सकल पाटन अस्पताल के medical officer doctor Lochhang Gurung जानकारी देने छलखिन। विजयादशमी में बलि देने प्राणी सबके आत्मा के चिर शांति के कामना करैत फुलपाती से शुरू भेल 3 दिनमा कठोर अस्त मौन व्रत न्यूने आइ सेहो जारी रहल अछि। नेपाल के विभिन्न बौद्ध गुम्बा तथा बिहार में जारी न्यूने व्रत काल्हि दशमी में सम्पन्न हैत। दशमी के दिन गुरुपद में संभव के अनुष्ठान क समापन करे के प्रचलन रहल अछि। तहिना मकवानपुर के चुड़ियामय, हेठौड़ा के बौद्ध गुम्बा, पद्म पोखरी में रहल टाँसी हिस्से गुम्बा, चुनिया सहित के बौद्ध गुम्बा तथा बिहार समेत सेहो न्यूने व्रत जारी रहल अछि। अमेरिका में राष्ट्रपति चुनाव के लेल भऽ रहल तेसर तथा अंतिम बहस सम्पन्न भेल अछि। तेसर बहस में बराक ओबामा आ मिट रोमनी दुनू विदेशी नीति के विषय में विमर्श केने रहितो मिट रोमनी गहराई से मुद्दा के प्राथमिकता देने छलखिन। आबऽ वाला चुनाव में अमेरिकी सब छठम राष्ट्रपति के लेल चुनाव करत। राष्ट्रपति चुनाव के लेल भेल दोसर बहस सँ तेसर बहस सामान्य भेल विदेशी संचार माध्यम सब जनौलक अछि। ई तीनू बहस के चुनाव संग सीधा असर नहि हेबाक मुदा अमेरिका के 9 राज्य के मतदाता के मत सँ फरक पड़ि सकैत अछि। एहि बीच अमेरिकी चुनाव के लेल 5 तथा तथ्य अर्थपूर्ण रहल विश्लेषक सबके ठहर कयल ठहर रहल अछि। आबय राष्ट्रपति निर्वाचन के चर्चा चल रहल समय में अर्थव्यवस्था, रोजगारी, बाजार व्यवस्थापन, सरकारी नैतिक मूल्य, स्वास्थ्य सेवा लगायतक रहल अछि। जाहि मध्ये अर्थव्यवस्था पहिल प्राथमिकता में रहल ओकरा सबक ठहर रहल अछि। महतारीक लक्ष्मीनिया में दशमी दियाबती तथा छठ पावनि के अवसर पर आयोजित 2020 क्रिकेट प्रतियोगिता में आइ भेल खेल में गौशाला टीम आ भरतपुर टीम विजयी भेल अछि। गौशाला टीम फुलकाहा टीम के पराजित कयने अछि तऽ भरतपुर ए टीम जमुनिया के पराजित कयने अछि। आजुक पहिल खेल में टॉस जीत कऽ पहिल बैटिंग शुरू कयने गौशाला टीम निर्धारित 16 ओवर में 7 विकेट के क्षति में 113 रन बनौने छल। जवाबी बैटिंग करय लेल मैदान में उतरल फुलकाहा टीम 14.2 ओवर में 7 विकेट के क्षति में 96 रन मात्र बनाबऽ सफल भेल छल। तहिना आइए भेल दोसर खेल में टॉस हारि कऽ बैटिंग शुरू कयने भरतपुर ए टीम निर्धारित ओवर में 5 विकेट के क्षति पर 149 रन बनौने छल तऽ ओम शांति क्लब जमुनिया 94 रन में ऑल आउट भेल छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 28 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। महाअष्टमीक समाप्ति संगे जनकपुर बाजारक चहल पहल आइ रहल शांत। मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे प्रहरी जवान के मृत्यु, 2 गोटे घायल। गैस्ट्रिक के बीमारी के लेल प्रयोग कयल जाय वाला इंजेक्शन नहि भेटल गर्दागर्दी। संविधान सभा पुनर्स्थापन के पक्ष में अपने नहि रहल नेकपा माओवादी के अध्यक्ष वैद्य के दावी आ लोकतंत्र के विकल्प नहि रहल कांग्रेस नेता पुरेला कहब। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।